छी, बाजू बाजू। फेर ककरो फोन आबि रहल छै। आ कते कहलियै? 500 गोरहा रे, तऽ ओतना ओतना माल नहि जेतै। ओतबा ओतबा माल के लेल कहै छी गाड़ी के तेल जरि जाइ छै। हँ, सकरी से ठीक छै, ठीक छै, पहुँचा देब। मत लेकिन परसू ही पार्सल जायत, परसू। है जरूरी है तऽ पहिने अहाँके फोन करऽके चाही ने। रे छाड़ा, जो ना घर खो गेल रे। हाँ हाँ हाँ, परसू चला जाएगा। ठीक है, रखो। बाप रे बाप, एते पार्सल अखन तक ले स्टाफ सब नहीं आने पाथा लागी हैं। हाँ हेलो, बिशनपुर से। हाँ बाजिए। 5000 चिपरी, 15 रुपया चिपरी लगेगा। हाँ हाँ, तो जाता मिलता है 6 रुपये ले लो, रखो। हाँ हाँ, कथी? हाँ हाँ, कथी? 12 रुपये लगेगा, लेगा? ठीक है, सोमवार के दिन पार्सल जाएगा तुम्हारा। हाँ, कथी? आ तो भूसा नहीं डाल के चिपड़ी पाते हैं तो कथी डाल के? आटा डाल के, चोखा डाल के अथी कहते हैं, पाते हैं। पागल आदमी कहीं के। फिर किसी का फोन आ रहा है। हाँ बाजो ना। पैसा एडवांस नहीं, पूरा पेमेंट करना पड़ेगा, तकरा बादे कुछ होएगा। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, पठा के जल्दी से जल्दी से हमको मैसेज करो था। ठीक। अब ये कौन है? हेलो, हाँ हाँ, ललिया बाज रहा है गोईठा फैक्ट्री से। हाँ हाँ, गोईठा फैक्ट्री में लगा है, बाजो ना। काहे हैं? हाँ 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 हाँ, अरे सस्ता सुविस्ता में हो जाएगा, बाजिएगा तब ना होगा। आइए दीदी, फोन में बात करै छियै? हाँ हाँ, लहरिया सराय स्टेशन, स्टेशन वाला रोड में कि कोर्ट वाला रोड में? ए दीदी, हाजमा रखू ना। एक मिनट, हाजमा चौराहा से के मार जाना है। आया छियै छोरा तो बन बन दाग देबो। अपना छोरा को बोल रहा था, हजमा चौराहा से बायां। ये दीदी, फोन रखू ना, आज से बात करेगी। एक मिनट, चुप। एक मिनट, एक मिनट, तखन से फोन में लगा रहे। 5000 गोइठा गोरहा आ केतना? 5000 चिपरी। हाँ, अब चिपरी बेचो। बुध के दिन पहुंच जाएगा, बुध के। आ एडवांस पठा दो। ठीक, 50 रुपया गोरहा, हाँ, आ 20 रुपया चिपरी। हाँ, हिसाब जोड़ के पठा दे, तब जाएगा ये माल। दीदी, हमर बात ठीक। सुनबै? फोन रखू ना तऽ। अब कहू, ई तऽ हमरा ये दीदी, हाँ। अहाँ के जे गोरहनी लऽ के गेल छलियै आ चिपरी जे लऽ के गेल छलियै, तऽ अहाँ जे तगेदा में हमर घर गेल छलियै, हाँ। अहाँ के पैसा हम पचा लेतियै आँय? पचैनही छलियै, पचैनही छलियै। जहन हम तगादा करऽ जाइ छलियै, अहाँ कोठी के कान्हा पर चढ़ जाइ छलियै आ अथी पलंग के तर में नुका जाइ छलियै, तऽ पचैनही छलियै ना। आ ये दीदी, आँय? हम अपन घर में नहीं रहबै तऽ अहाँ हमर ससुर साउस के मार के खाना के चलि एलियै आँय? हाँ। अहाँके लाज विचार नहि भेल आँय? आ कथी के लाज? हमर कथी कोनो के सास लाज, छलै? हमर ससुर छलै जे हमर लाज लागल? मार ले छलियै अहाँके, अहाँके पैसा दऽ देतियै, कोनो पचा नहि लेती जे अहाँ हमर घर में हाँ, तऽ जाके दादी। मार के चलि एलियै। हाँ तऽ दादी, किया चलि एलियै? दादी, हाँ। लाज होइया तऽ लिअ अहाँ अपन पैसा, लिअ। पाइ नहि देब तऽ की? तऽ पाइ ला तऽ हम पैसा अपना की? सियार के ठोठ में हाथ लगा दै छी। साय के आ की ठोठ में कहै हाथ छी जे लगा पाइ दही। नहि दे। छै के? हाँ? आँय? गे धोछिया। पाइ नहि दे, फेर कहि दै छी, मुँह सम्हार के बाजू। खाली पैसे ना लै ले है। हाँ? आय पैसे ना लै ले है। अरे ई हमर बिजनेस छी, बिजनेस। तोहर बिजनेस? हाँ, एते तऽ गोरहारी चाप पहिले देखो। नहि सुखल दै छियै। ए, पहिले पहिले सुन। सुखल नहि दै छियै, एको पहिले टा गोरहारी सुनू। नहि सुखल रहल पहिले यऽ। सुन, अगर सुखल नहि दै छी, कोनो हाँ। कांचे रहि जाइए तऽ किलो तराजू पर झोक के नहि दै छी। एते ए। सब चिपरी गोइठा पथवारे एगो ने हमरा गोइठा के स्टाफ कते रहे। दाम पहिले दै सुनू, छियै? पहिले सुनू। एगो गोइठा के कते दाम? पहिने बात सुनू। की बात? एते चिपरी गोइठा पथवाबै छी, हमरा स्टाफ रखऽ पड़ै छै। जहिया से हम लड़कोरी भेलियै तहिया से स्टाफ रखऽ पड़ै छै, नहि तऽ पहिने अपने पाथ लै छलियै, थोप लै छलियै। तऽ अपने एगो, हाँ, गोरहा के बात आया, 50 रुपये एगो गोरहा पहले जोड़ा देता था साहब, अब 50 रुपया के खाली से भेटेगा आ 50 रुपया एक्स्ट्रा देगा चाहे 30 बड़ रुपया बजै तो छियै पाव अहाँ, भेटेगा। बड़ बजै छियै अहाँ, आँय 50 आ तो कथी कराबे, बड़ बजै छियै तऽ कथी करा बिजनेस अहीं टा के यऽ, आँय? बिजनेस ना। दुनिया में लोक नहि बेचै है। तोरा से केने छौ? सब्जी के बिजनेस करै है, सब्जी के। कथी कहै, ठिका पटा अरे के पाइ बिजनेस देली करै ने है। दे। भौजी की? ए, दऽ दे। ढोरबा बौआ। ये ललिया भौजी, ये ललिया भौजी। की भऽ गेलै ओकरा? ये हमर माय जाइ छियै आ तुन दही चलि गेल झाड़ा मे ये। तऽ कहितियै ने बाद मे गंगा नहा लीतथिन, गंगा जी जाय के कोन जरूरी छलै एखन ठंडा मे? ये मैठुआर भए गेलियै हमर मैया। मर गेल आ जराबा मे ठिठुरिया के मरिए गेलैये। इहे खा गेल होत, इहे खा गेल होत। हम बुझली? कैले खाओ, आँय? हम जान ना पहचान में तेरा मेहमान। ऐ, अखनी जाओ, अखनी जाओ, देखियौ, हमरा ये विपद ला, पड़ल है। पहिले अते सुनू हमर बात। विपद पड़ल है। आँय, देखा त हम जाकर से गोरहैनी लेलियै त अकरा कोन ओ। देखियौ हमर बात पहिले, हमर अखनी बात हम- सुनू। हम अगर से गोरहैनी लेके गेलियै, आँय, ई त एक हमर मिनट। घर के हमर सास ससुर के पीट के एलै, आँय, हेलो। पहिले ई बात ओ। बता। बात छियै। मुजफ्फरपुर से बाज रहा है। हाँ, कथी एगो परिवार के सब टुनकी में चला गया तो हम कथी करे? ये की एक कहै छी मिनट। भौजी? एक ट्रक गोइठा पठा दे, गोइठा की चिपरी एक ट्रक में पूरा परिवार थोड़ी के जरेगा हो। हाँ, अखनी जाओ। 2 लाख रुपया हमरा पठा दे, भैया। हम पठा देता अखनी है। हमरा विपद पड़ल है। इसी नंबर पर, इसी नंबर पर। ए, यहाँ के बात नहीं सुनो, नहीं के हाथ में तो नकदी ले, उधारी फुधारी नहीं ले। ये भौजी। साल के मार मार दहु गो कन्या के। ये यहाँ लंग दुख है, हम हूँ यलियै हाना का। अरे पैसा दे देली त जाऊ ना, मुंह कथी तकै छी? फेर उधारी लगा के बनहौ की? हमरा उधारी ले के मन ना है, ये बुझलियै हमरा ने? आ तोरा 600 उधारी बढ़ा लेबो ने चाही, करबो। 600 लेबो बढ़ा। ने करबो। है, अहाँ जाउ ना, हाँ। अखनी जाउ ना, रानी बैठल गेल धरा बारह एकटा फरिया। हमरा फुर्सत नहीं है आ एकर उधारी नहीं देलक हमरा पाई, तकादा कर छली नहीं दै छलै भौजी। त बुढ़बा चश्मा वाला के चश्मा के शीशा करका देलियै, हुआ बुढ़िया के दू ठुनका मार। ये भौजी ललिया। खून बहऽ लगल हुआ, लल में से खून बहऽ लगल हुआ। हां, मरबो नहीं देखी। ये हमरा पहिले 600 गोरा दिए ना, 600 गोरा ये। 600? हाँ। सच्चो के माई मर गेल? सच्चो के नहीं तो झूठिया के। 300 गोरा जे नीचा में पड़तै या 300 ऊपर थे, आ बीच में हमर माय रहतै तब ढन ढना के जरतै उ। बौआ, 600 गोरा के तऽ अहाँ बहुते पैसा, 9-10 हजार रुपया हो जाए। 50 की रुपया करबै? गोरा दै आँय? छियै। अते महगा हमर माय दुनिया छोड़ के चलि गेल। बहु तऽ 20 टा मिल जाए लेकिन बहु नहि, माय नहीं भेटै है। आइ ठीक है अते तऽ- हमर माय छोड़ के चलि गेल। पैसा लाउ आ की करै छी, हम बैलगाड़ी पर पठा दै छी। ये भौजी हे, अखनी पाइ कौड़ी नहीं है, अखनी नहीं है का काम क्रिया के बाद जे है श्राद्ध, ओहिके बाद पितर पक्ष, नौ केस कऽ के जे हम निचैन भऽ जायब तब अहाँके पैसा के हिसाब करब। है हमरा हाँ। माथ पर पिलसिन से लिखल छी कि हम बुढ़बा छी, उधारी दऽ दियौ अहाँके। बढ़िया। आँय? ए, 30 रुपैआ जे रहलैया बाकी तैला तऽ ओकरा ससुर के चश्मा करका देलियै, बुढ़िया के ठुत लोल में से खून बहा देलियै। देखियौ। हाँ, आ की हम कहै ओहन छै, एते विचार एते के के लोक नहि उधारी। छी, हम ओहन विचार के नहि, हम तऽ एक बोली पर लेब आ एक बोली पर देब, बुझलियै? जल्दी गिनती करू। हेलो, हाँ बाजू, कतऽ से? गोइठा वाली के बड़ पार्सल अबैत रहै। दरभंगा से। हाँ, ओ मिर्जापुर से बाजो, क्या है? है टूटल चिपरी हम थोड़ी रखता है, पागल कहीं के। रखो, टूटल चिपरी भेटेगा? टूटल चिपरी हम बेचता है। गोटे अरे बंद करू ना ओकरा, अखनी जे लेना गाँव होगा के तो तकर फिर मिस फरियाद। कॉल मार देना, रखो, सोच भेटेगा, टेर नहीं। हाँ देखू ढोरबा बउआ, हमर ई बिजनेस छै, कते हम उधारी पुधारी लगैयै, 10 रुपया ला, 20 रुपया ला ककरो अंगना घर में जाके हमरा की कहै छै जे पटका पटकी करऽ पड़ै हे छै। हे हे, आँय? गरीब आदमी के भला करबै तऽ भगवान अहूँ के भला करत, बुझलियै? से तऽ ठीके आइ कहलियै। आब जे क्रिया करऽ में अखनी तऽ अचानक माय मरि गेलै हमर। आइ सुनू, कोनो कतका बात रुपैआ नहि छै। कतऽ से एतै? रे कमाइ ला तऽ पूरा जीवने बाकी छी हमर। हाँ, लेकिन हाँ। बिजनेस छी तऽ कमेबे करबै, घाटा चाहे मुनाफा, की? सही बात कहै ठीक छी, छै, सही बात कहै एहन करू, पिकअप वाला के कहै छियै अहाँके एक पिकअप ओना ओहिना पहुँचा देत बुझली जहिया मन होय तहिया पाइ दऽ देब। अच्छा ठीक है, बहुत बहुत धन्यवाद भौजी। ठीक। बहुत बहुत धन्यवाद जे हमरा अपने जे एहि दुख में जे साथ देलहुँ हन। कहलियै ढोरबा बौआ, आइ माय मरऽ से पहिले किछो कहबो केलनि? कहने रहे जे बौआ मरबौ तऽ बरबरना भोज करिया हमरा। हाँ। बरबरना जे बारहो बन के लोक हमर भोज जे मिल के खायत। तऽ कहलियै हाँ। दालि भात में आलू कोबी के तरकारी में नहीं सकब बारहो बारन में। तऽ कथी के करियै? कथी के? मरसटकी आ मुरई के चटनी कऽ देबै। बुझियौ, बारहो बारन गिल होके खतै ना ओहिमे नहि ने होतै। बचत होइ छै ने। बचत होइ कुछो नहि, लेकिन भोज जे दंगली होतै बुझलियै, थै थै भऽ जायके चाही। एक बुझलियै? सौ हमरो पठा दे। अबै छी, अबै छी हम पिकअप लेने। ठीक छै, बुझलियै? ठीक। तब एक गोरहा गिनती कऽ के राखू। वएह ढेरी काल्हि छै। हँ बुझियौ। आँय फेर फोन चलि एलै, आब बतियाइते घर चलि जाइ छी। हाँ कै बजे तक खुला रहता है? 9 बजे रात तक ले, रात के सर्विस का अलग चार्ज है। अरे 10 9 बजे के बाद जो गोईठा लेने आइएगा ना तो वहाँ स्टाफ रहता है, उसका चार्ज देना पड़ता है। हाँ 4 बजे तक पठा दो ना।